फिशर जे छै ओ रेक्टल म्यूकोसा में क्रैक, this is crack, लंबे लंबी लॉन्गिट्यूडनली ओहिमे क्रैक आबि जाइ छै और क्रैक अबै छै due to hard stool. Hard stool के चलते क्रैक एलै। फीमेल में एकटा चाइल्ड बर्थ के समय में सेहो फिशर के चांसेज रहै छै बनै के। फिशर के कोनो कहबै जे बहुत टाइप छै, टाइप एहि तरहक नहि छै। एंटीरियर फिशर भऽ सकै छै, पोस्टीरियर आगू तरफ भेलै एंटीरियर फिशर, पाछू के तरफ भेलै तऽ posterior fissure. Fissure is painful, it is always painful, और खास करके डिफिकेशन के समय में काफी पेन होइ छै when passing stool, और ओहू में ब्लीडिंग होइ छै, but bleeding is not so much as we see in piles. Bleeding होइ छै ड्रॉप बाय ड्रॉप, एक ड्रॉप, दू ड्रॉप, तीन ड्रॉप आफ्टर पासिंग स्टूल। तऽ ओहिमे माने ई भेलै फिशर भेलै, that is a type of crack, crack in the rectal mucosa. Anorectal problem का 90% cause constipation, low fibre in diet. Hard stool is the most commonest cause of fissure. And of course female में पर्टिकुलरली चाइल्ड बर्थ के समय में एंटीरियर फिशर होइ छै, ओहिमे एंटीरियर फिशर कॉमन रहै छै चाइल्ड बर्थ के समय में, ड्यू टू टीयर स्ट्रेनिंग जे करै छै बच्चा के डिलीवरी के समय में, ओहि समय में टीयर। Symptoms of fissure, primary symptom जे छै से पेन छै, pain while passing stool and bleeding, bleeding drop by drop, a few drop of blood comes out after passing stool. Stool pass केला के बाद फ्यू ड्रॉप्स ऑफ ब्लड अबै छै, but the primary feature is pain, pain during passing stool, and that is very agonizing pain. बहुत ज्यादा दर्द होइ छै, एतबे दर्द होइ छै जे पेशेंट स्टूल ढंग से नहि पास कऽ पबै छै। एक तऽ कॉन्स्टिपेशन एंड हार्ड स्टूल के चलते फिशर भेलै, आ दर्द के चलते ओ फर्दर स्टूल नहि पास कऽ पबै छै, तऽ ओकरा दिक्कत होइ छै पास करे में। तऽ constipation is another feature. And अगर इन्फेक्शन भऽ गेलै ओहिमे फिशर में, तहन दर्द और बेसी हेतै, फीवर तीवर सेहो भऽ सकै छै, फीवर भऽ सकै छै, but that is after getting infected. Otherwise fissure में primary feature is pain during passing stool. एक तऽ फीचर जे क्लिनिकल फीचर जे होइ छै ओकर छै एग्जामिनेशन भेलै पेशेंट के हिस्ट्री, जे पेशेंट जे कंप्लेन कऽ रहल छै। अब सोचियौ पाइल्स में ओ कहै छै कि हमको कोई दर्द नहीं होता, पाइल्स में कहै छै जे हमको ब्लीडिंग होता है जैसे पिचकारी जैसा ब्लड निकल रहा है। आ फिशर में कहते हैं हमको दर्द होता है बहुत ज्यादा और a few drop of blood हमरा बाहर निकलैया जखन कि स्टूल हम पास कऽ दै। तो this is the difference between piles and fissure. Fissure is always painful. तो this is the history जहन हम सब लै छियै, पेशेंट के जहन पूछै छियै, एतेक से अनुमान हमरा सबके भऽ जाइया जे हम we are dealing with fissure. Examination जहन हम सब करै छियै, एग्जामिनेशन करै काल में ओ फिशर देखाई पड़ै छै, फिशर देखाई पड़ै छै at the end of fissure. Fissure के दो एंड भेलै, एकटा भीतर भेलै, एकटा बाहर के तरफ भेलै। तऽ बाहर वाला एंड के तरफ स्किन के एकटा टैग बनि जाइ छै, जकरा हम सब कहै छियै सेंटिनल टैग। ई सेंटिनल टैग जे भेलै, सेंटिनल माने भेलै अहाँके पहरेदार, ओकर जे लिटरल मीनिंग भेलै। तऽ सेंटिनल फिशर मतलब कि जे फिशर के गार्ड कऽ रहल छै, ओ हमरा सबके पतबैया जहिया एते फिशर छै, हमसब फिशर आँखि से देख सकै छी। फिशर के केस में digital examination is not possible due to pain. Finger से हम चाहबै भीतर देखी, पेन is too much, ने हमसब ओ प्रोक्टोस्कोपी कऽ सकै छी, इंस्ट्रूमेंट दऽ कऽ देख सकै छी। So it can be, but it can be visible from outside that there is fissure, only stretching of the anal canal, anal opening and fissure is visualized. Fissure का इलाज अगर अर्ली फिशर छै तऽ हमसब कंजर्वेटिव, कंजर्वेटिव मतलब जे नॉन सर्जिकल, ओहिमे एक तऽ डाइट अवॉइड के लिए, डाइट में जे छै से स्पाइसी फूड, मरचा ई सब अवॉइड के लिए, फाइबर देलिए फूड में, बेसी फाइबर वाला फूड, फाइबर कंटेनिंग फूड। So that the stool should be smooth and local application of ointment, जाहिसँ कि ओ फीचर वाला एरिया लोकली एनेस्थेटाइज भऽ जाइ छै। बहुत ऑइंटमेंट छै, तऽ ऑइंटमेंट एहन हुअ के चाही जाहिमे कि एंटीबायोटिक सेहो रहै, किछु लिग्नोकेन रहै, जेकि ओकरा स्मूथो करै, ओहिठमा के जे छै से एनेस्थेटाइज कऽ दै लोकली, और ऑइंटमेंट सेहो रहै, एंटीबायोटिक के काज सेहो करै। थर्डली एकटा कहबै छी हमसब सीज बाथ, स्पेलिंग छै SITZ, sitz bath. Sitz bath भेलै जे ल्यूक वार्म वाटर में एक चुटकी पोटेशियम परमैंगनेट दऽ देलकै आ ओहिमे बैस जाय की छै आधा घंटा वास्ते भोर, आधा घंटा वास्ते साँझ, दुनू साँझ। एहि कंजर्वेटिव सँ अबाउट 60% टू 70% पेशेंट इम्प्रूव करै छै, बशर्ते कि ओ अपन डाइटरी हैबिट ओकर बाद मेंटेन करय तऽ शायद ओकरा प्रॉब्लम नहि हेतै। लेकिन दुर्भाग्यसँ से नहि भऽ पबै छै, तऽ एकर कारणसँ फीचर बार बार होइ छै। एहि ठीक भऽ गेलै, फेर 4 महीना के बाद हेतै, फेर 4 महीना के बाद हेतै। अपन लाइफ स्टाइल चेंज करऽ पड़तै। स्टूल पास केनाइ, टाइमली स्टूल पास केनाइ, बॉवेल हैबिट बढ़िया हुअ के चाही, डाइट में फाइबर बढ़िया हुअ के चाही, spicy food should be avoided, constipation should be avoided. लेकिन इंडियन पॉपुलेशन छै ओ तऽ बिना खेने मसाला खेने तऽ रहतै नहि, तऽ फेर से होय के संभावना बेसी रहै छै। एहिमे बेसी रहै छै रेकरेंस के। लेकिन 60% अगर कंट्रोल भऽ जाइ छै दवाई से, हमसब देखै छियै आराम भऽ जाइ छै। कोनो एनोरेक्टल प्रॉब्लम छै ओकर सबके जड़ि में छै constipation, over straining, constipation. Constipation should be avoided. मिर्च मसाला at such is not the cause of any anorectal pathology. मिर्च मसाला किया हमसब फीसर में मना करै छियै? Because मिर्च एहन चीज छै जे डाइजेस्ट नहि होइ छै पूरा। ओ जे छै से आइ खेतै तऽ नेक्स्ट डे ओकरा जे छै तऽ फीचर में और पेन करतै। एहि दुआरे हमसब मिर्च मसाला कहै छियै फीचर के केस में नहि खाय लए। ओना मिर्च मसाला as such is not the cause of fissure.